गे छमकी कह दे छी स्कूल जाइला चल। चल न त। भौजी ये छमकी कहाँ हबा? घर में हबो, घर में। हल्ला करी नहीं का। गे छमकिया बाबा गोर में मुदा तुदा पेन हम जार में से नहीं। अरे बाहर निकल के नहीं मन को ए। गे बाहर निकल के मन नहीं करता, पढ़ा के जेते तोर बाऊ। मम्मी आई बड़ ठंडा है, आई हमरा पढ़े जाए की हिम्मत नहीं करी हो। गे ठंडा है त पढ़ाई छोड़ देबी। गे चल ना, चल ना, मोट कर कपड़ा पहन ले ना। जते बो ए जते गे जरा दूर छोड़ दही ना, हमरा नहीं मोटगर कपड़ा। उठबू तो चपलिया देबू अखन त हम केना जाही उ सब देखी त ठुठुआई हेते ओ जाही जार में। जो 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 ना तू सब। तो के रुक तो चल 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 गे चल चल भैया उल्टे कस के डांट के पठा देलकै। अखन से पढ़ा जने जेबे त घूमा लागी। ले कॉपी निकाल जल्दी। या रुकियो ना ये सोना ये यादी रुकियो। जा जा तो हम माँ या बाप या चप्पल कहाँ पेट चप्पल ये कटा एकरा जार लगी। बाऊ हम आया घूम के जाए तो थूर देबे छौरी। पढ़ने जाए के मन करतो त बहाना पे बहाना। कपड़ा खोल के सुत रहू। आय अही पाइक पर पागल छे जइरे जाबे तू तोरी के हमरा जरही दा नहीं तन हम जरा के मर जाब साथ। आराम से ताप ना, आराम से देह गरमायल रहतो। देखी ता देखी ता रे अरे मारबो अखने कह दे पकाइयो। रुके एखन का हाथ गोर सेक ले छी गई। बड़ चार बोल गेल हे। ए परवा आदमी जो जो पर का जो उठ जा सा। हो अत काला खोखे छाव जाख लगनी देखायो। जार लगी त जो ना घर में रहिया ई किताब कौरी लका घुरा ला बैठा के ई राती वाला धन दई कनी धरतै उ मार गया में। माफ करिया लक्ष्मी माता, जा सरस्वती माता। जोरा जोरा गरमा गेल जोरा पर का। गे सोना चल गरमा गेल अब चल। चल हम नहीं जाबो। गे तू सब के नहीं जाबी क्या जाई गई गई नहीं जाबो। लेट भ गेलै। जोना सा बता चल छोड़ दे लेट भ गेलै। देखी हो धरो ना आरो। बाप रे गई तोहर त जार से देह काटो काट भ गेल। काटो काट भ गेली देख देखो ना भोर से हमरा जाके नहीं मन करे पढ़। ये पढ़ जाए के मन नहीं करे। ए गेले कि नहीं गेले जा सा। आय छोड़ दे छोड़ दे धिया पुता है तापा दही ना। देखो चकना करी देखी छी बच्चा धिया एखन पुता की धिया पुतनी है। सार छोड़ दे ना का नंगो चंगो कर छी धिया पुता के दो बैला देखी कमरा गई अजार पका लियो आ ढल्ला अजार त नहीं त बुझ जाई। देखी कमरा देखी गई वो केना करी के कर बच्चा ये ए सार के भगवत भगवा धर दिया आग में झोंक दिया झोंक कमरा गई बाबू ये खोल खोली मारबू सार तोरे भगा देबो। तू ई सब तापै आगे जाना ता जाय छी ने त देखी देखी हो बाबू रे रे सार है ए झुलपी वाला सार झुलपी उखाड़ लो। छोड़ दे ई सार जने कथी मुंह लगबै छ बिगड़ल जने। मुझै मुझै ल धर धर ढकना धर ताप ताप के बो है जान रहतो नै त जान रहतो जान रहतो त अगो साल पढ़बे। हां हां हमर मम्मी ये बात न बुझियै अपना चार चार गो और ने अपना घर में तो घुसिया हमरा कथि कत जब पढ़ जब पढ़। ये से बात कह हो तोहर माई हो चालुक बुझले तोरा ठंडी में कटवावे हो अब अपने हो बाचल घर में। हम हुनी जे पढ़ तोरा जकरा मोर रखे ने जे जति स्कूल। ई गे नहीं पढ़ जाय में बड़ दिमाग लगे हो एते दिमाग जे पढ़ जाय में लगैते तो कुछ दिमाग लागि जीतो तोरा की भविष्य में कुछ करते। आ ई बेंगू के बात में रहे छै ई त धिया पुता के भड़कावे वाला एक नंबर के। रे रे बता छ तू आय हम बता छी कि तो बता छ धिया पुता के भड़कावे छ पढ़ नहीं जेतै। ठंडी में ठंडी मार देते त तोही देबी काम। ए आ स्वेटर नहीं पहनने स्वेटर में काना जार कटाई। ए हे तू अपना बाल बच्चा के नाहिते भड़के हो ए दोसर के बाल बच्चा के भविष्य के साथ किला खिलवाड़ करै छ तू। जो सारे ऐसा अब भैया कथी जो अइल हम सब हम थुथरा फाड़ देबो हम चुपचाप ताप दो हमरा घोड़ा। हाथ हटावे ना खीरा धइनु नहीं। हम जे कहै छु से मात्रे बुझ। बाहर सोहार के घोड़ा फूक लेबे गोड़ हाथ गरम हो जात। हट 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 मां गई हट ना कर फुट्टा त जड़ वाले है रास्ता। हट न हट न करी हबा अपने से बारी छी छौरी कता गेला छौरी गेले पढ़। तोर दिमाग खराब हो गई तोर दिमाग खराब होते त सन सन हवा भैया में केना पठा देले पढ़ कर फुट्टा पढ़ने पठाइए त कथी कर पठाइए आय तोरे जी का रहतै कखन तो बेलचा मारतै त कखन तो केकरो बांस उठैतै त केकरो घर पोछतै बिना पढ़ल आदमी के उहे दशा है ने। पढ़ ले त हमर बेटी त सरकारी नौकरी होती तोरो भेलाओ सखो लगी हो कहियो। सारा ठंडी पकड़ लेते तो कौन नौकरी करते हैं? नहीं लगते ठंडी आ लगबो तो करते ना तो पढ़ लेते त कमाइते त अपन ठीक कर लेते। धिया पुता एते द्वारे बजा गेल ग। कैला बजबी से आइ ओकरा गाड़ी में जी बात बजबै तो ओकरो मन होती कि पापा हमरा कहीं नहीं जाय लगी आ मम्मी कहे जाय लगी तो हम हमरा कहल के त हम पहले पूरा ठंडी छोड़ दे हटा। गो लखवा वाला कहीं के कैला ओकरा अनपढ़ गवार बने भी अपने जी करे चोपा मन आ कहीं के नहीं त बंठा कहीं के नहीं त ठंडा द्वारे कर ली गे। ठंडा द्वारे कल के बंठा कहीं के नहीं त लोग कहत रहे बंठा आदमी के बड़ बुद्धि होई ई कत से चापट गने से क्या नहीं गेलिए बेटी का भेस से कि पढ़ा नहीं जो पढ़ा नहीं जते त एकरे घर ल रहते बैठल। गे दैया भरि दिन त बिता देली हम घोड़ा तेपते तेपते कखनी अइते ई सब एकरे सब जरे चलि जेबी घर छुट्टी भ जती त आती क्या सोना के 1 मिनट में मना ली छी। कभी गे हमरा मम्मी के नहीं कहिए से स्कूल नहीं गेल छलैया। या सोना ये देखिन अभी तक घोड़ा तेपते हो। कुछो करो सुनो हमर बात अभी तक से ओकरा नहीं बजई है। कुछो करो हम कोला ओकरा टोकबै से से कह देलो चल। गे भैया चल रे गे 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 रुकना गे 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 रुकना गे गे सोना गे तू स्टाइल जम्बी छी। ये सोना गे तोरे कहइयो। कह दे चल। ई छोरी हमर बोली के टेर ही नहीं आदि तू नहीं रुकबी ही कथी गे या ना त चल गे चल कत जो ना घोड़ा तब ये बैठ का जो जो कोन कार घोड़ा ताप ले दे ठहरते हो गे तोरा टकलिया से चुपचाप रह ना तू रे आदि एक बात कहियो हमरा मम्मी के नहीं कहिए से छमकी नहीं गेलिए पढ़ की आदि गे सोना तू नहीं कहिए चल ना नहीं कहबो कहबी तब बड़ ठीक नहीं होता हो कहलू ना नहीं कहबो कला हम केकरो झगड़ा लगाए तू रे आदि तब पूछतो त कहूं बजा दे तो बजा दे ना अपना मन से नहीं बजबो तोरा मताइल हम की जे हाँ मम्मी तो पूछबे करतो ले पूछतो त हम नहीं कहबो ले भेला। हे रे हे गे तोरा दुनू पर हमरा विश्वास नहीं होई ह से तू हमरा मम्मी के नहीं कहबी विद्या कसम खाई त हमर विद्या नाश भ जाई। विद्या नाश तू हम नहीं कहबो तो ही नाश भजे हमर विद्या नाश केला होई अते मेहनत से हम विद्या पबै छी आ विद्या के हम क्रिया खा लू तू हमरा पागल समझे छे नहीं कहलू नहीं कहबो त नहीं कहबो चल के चल चल तू का डराई छे नहीं कहबो से नहीं चल घटाई कर नहीं कहबो टेंशन नहीं लेना होते। कहाँ ले छोरी अखनी तकली छुट्टी के टाइम त भ गेलै भैया बे भैया से पूछ अरे रोडे बाटे रहै छै भैया अथी कहै छ कनिया कहलिए ओनहर बौआ के देखल कि हमरा बौआ के पढ़ गेल छलै केना के एकरा कहिए जे छमकी घोड़ा तपे कहि दी जे नहीं पढ़ गेल है त डेंगा देते पूछते नहीं जार तार सीधे लोछा देते ओइ छौरी के। कथी टुकुर टुकुर तकै है? अरे ना ना नहीं देखलियो ह कनिया हम नहीं देखलियो ह चमकी के ओनिए गेल छलिए ओनरे लेकिन नहीं देखलियो ह। छोरी के तो छुट्टी के टाइम भ गेलै आ ई बेंगू भैया त धिया पुता के खेलतो देखती त नहीं कहती छोरी के नहीं छोए मारैत रहै छै ने से त देखै है ओहि दुआरे नहियो कहि सकैया। देखै छी अपने से कनि दूरा जा कऽ त जा रहै हमरा त जाय पड़ैत रहै त हमरा मन जरि जाइ। ये रे हम मम्मी अभी कतनो बजे के चल चल आ गई देखी त चार सौ ठुकुरा गेलै छोरी हुबा हुबा हवा बहै चल त बेटी चल चलो ने एकरा रुक गेलियै चलो ना कहाँ रुकलिए गे मम्मी हम कहै छली नहीं जब स्कूल पर जार लगे छली स्कूल में नहीं राधी। हाँ हाँ जार लगे छले हमरा सबके तो त भरि दिन गनमायल छले घोड़ा केतिया केतिया कथी बता गेलै की घोड़ा ला नहीं कहै छली स्कूल में पर जार लगे घोड़ा छली कनी स्कूल में नहीं तू चुप आ यहाँ से छली स्कूल में हाँ। त ई कत छली से घोड़ा ताप लेलकै अहाँ के बेटी हाँ ओहन घोड़ा तपै छल हमरा सबके क्रिया खिब छल बीच गै छै मारी हब से कहता विद्या नाश भ जेतौ हमरा माय के नहीं कहबी से अहाँ के बेटी सिखबै छल सबके त ई खा लेलक क्रिया त निभा आये देलक। के छी गधा के भऽ गेल छी उ बच्चा के भी पढ़े के उम्र है आ नहीं पढ़ के कतौ जे टाइम पास कर लही त अहाँ कह नहीं सकै छियै आय हमरा कथी कहै छै अपना बेटी के समझाउ ना। तोरा हम पढ़े के नाम पर एते कैला हरकै छै आय तोरा पढ़े पठेलो कि नहीं कि घूरा तबला पठेलियो तू स्कूल से पढ़ के जैते घर त हम त घूरा फेंक दितियौ आय मुर्गा के मांस बुझ के हम नहीं बुझै छियै जार लगी त कथी करऽ पड़ी है हम याद दिखा के देखियौ गाड़ी आबि तू आय निमन काम केलके कहि देलकी एता दे जाओ बच्चा कहि दे। हम सब जाइ छियै। जा आ पढ़ाई छोड़ के एहने टूर नहीं मारे बाहू सब। हम कहियो ने टूर मारे जाइ छी, पहिने बेटी के हट तब दोसर पर बाजब। हाँ दोसर पर हम की बाजब जब अपने पैर मुदै है त आइ ये कहियो जे हमरा मारत आ चाहे गरियाई तऽ हम अहाँके बेसद्दर कऽ देब, से समझा लू बेटी के। नहीं कुछो कहबो अहाँ के, आ कुछो कहत त अहाँ हमरा कहब दागि देब एकरा, हम दागि देब। तू अच्छा ठीक है, हम जाइ छी लू। होते है कहियो कुछो जे करत त हमरा एक बेर खबर पुगा होते, हम कहि देब, कहियो कहत तऽ कहि देब। होते ए, तू कते होशियार छे, एक तऽ तू गलती करै छे, ऊपर से तू तो लोग के गारि बात दै छी आ क्रिया खिबै छी। हमरा मम्मी के बोलू नहीं कहि दे, नहीं कहि दे। आइ तोरा ई दिमाग कतऽ से अबहियो के एहन बुद्धि तोरा सिखा देलकौ का? जे मम्मी हमरा अपना नहीं था एहन बुद्धि, हमरा कतऽ से चलि अबी दिमाग में? तऽ पढ़ऽ नहीं जइबे तऽ एहने बुद्धि न दिमाग में अइतौ। पढ़ऽ जइते सब दिना तऽ पढ़ाई वाला बुद्धि दिमाग में घुसल जइतौ। देखिए आदि सब दिन पढ़ऽ जाइ है ओकर कते दिमाग है, आ तोहर दिमाग में तऽ गू भरल हौ गू। मम्मी के पापा कह रही नहीं जो तो हमरो मन नहीं करी जाए कि स्कूल। तोरा जे करतौ तू से करबे तऽ तोरा पढ़ऽ जने कोई बात जाय बाप के धोबू। चल तोरा बाप के बात बात फुराई हो, हमर बात नहीं सुनाई हो। चल